नमस्कार, हमर नाम अछि चिन्मय। मैथिली मचान पर काल्हि हम आयल रही। अपने सब देखने हैब यूट्यूब पर, आ एकर संगहि श्रीमती सविता झा खान जे होस्ट करै छली, काल्हिका वीडियो यदि अपना सब देखने होइ तऽ वएह वीडियोमे गप भेल रहै जे कि 5 बजे साँझके चिन्मय रवि दिन, आइ मने अजुका दिन जे रवि छै, आइ लाइव औता आ आबि कऽ जे जिनका किनको कोनो प्रश्न छनि मत्स्य पालनसँ सम्बन्धित तऽ ओकर समाधान करता आ कनि गपशप हेतै माछसँ रिलेटेड, माछक रोजगारसँ, पोसैके रोजगार, उपजबैके रोजगार आदि आदि सब गप पर रोजगारके रोजगार परक गप हेतै। तऽ हम आशा करै छी जेकि समयसँ हम आबि गेलहुँ हेँ। एखन 5 बाजि रहल अछि साँझके। मचानके ई पेजसँ अहाँ सब, मैथिली मचानके पेजसँ अहाँ सब देख रहलहुँ हेँ। एखन किछु 30-40 गोटे ऑनलाइन छी, जे संख्या बढ़ल जा रहल अछि। आ हम एक दूटा गप जे केओ गोटे सुनि रहल छी सबके हमर जे अभिवादन अछि, ओकर संगे हम ई पूछै लए चाहब कि हमर आवाज ठीकसँ भेट रहल अछि कि नहि। जँ अहाँ लग कोनो प्रश्न एखन हुए तऽ अहाँ जरूर प्रश्न कऽ सकै छी, लेकिन ओहिसँ पहिने हमर आवाजके आवाज आ जे दृश्य छै ओ दुनूके पुष्टि अपने यदि कऽ दैतियै केओ गोटे तऽ बड़ा नीक रहितियै आगूके गप बढ़बैमे। तऽ हम आब एक तरहसँ बाजि रहल छी, एखन जुड़ल छी अहाँ सङ्गे, लाइव कंटिन्यू एखन रहब। हमर आवाजके एक बेर पुष्टि कऽ देल जाउ जे कि आवाज ठीकसँ आबि रहल है। जी, एखन आयल है जे श्रीमती सविता झा खान जे मॉडरेटर सेहो छथि, जतेक एक्टिविटी भऽ रहल है हुनकर दिससँ आयल है जे कि स्वागत अछि, तऽ हमहूँ धन्यवाद दै छियनि। अपने एक बेर बता सकबै जे कि हमर आवाज ठीकसँ आबि रहल है? कियाकि कखनो कालके सिग्नलके कोनो कोनो गड़बड़ी रहै छै, आवाज ब्रेक होइ छै आ बहुत देर तक आदमी बजैत रहि जाइ छै आ कोनो बादमे ओकर फेर किछु आवाजके लेखा जोखा रहि नहि जाइ छै। तैँ एक बेर सब दिससँ कन्फर्मेशन नीक। हँ, सुमन कुमार मिश्र जी कहलनि हेँ जे कि एकदम नीक। चलू तऽ भऽ गेल। आब हम कन्फर्म भऽ कऽ बाजि रहल छी। काल्हिका जे हमरा सबके गप भेल रहै ओ ओकर परिप्रेक्ष्य जहाँ तक हम बुझि सकलहुँ जे ओकर परिप्रेक्ष्य रहै जे कि ई जे एतेक चैलेंजिंग टाइम छै, बदलैत समय छै, एहिमे तरह तरहके रोजगारके बारेमे लोक सोचि रहल छथि, तरह तरहके रोजगारके क्रिएशन सेहो पर सेहो काज भऽ रहल छै। तऽ ओहिमे मत्स्य पालन तऽ बहुत पुरान रोजगार छै, मत्स्य पालन तऽ मतलब अजुका रोजगार नहि छै। हँ, ई जरूर छै जे कि मत्स्य पालनके प्रोफेशनल रूपसँ अपनबैवलाके काफी कमी रहलैए। तऽ ओहिमे मत्स्य पालन यदि केओ जिनकर बैकग्राउंड नहि छनि पहिनेसँ मत्स्य पालनके, ओ यदि बैक अपन अपना आपके चाहैत जे कि हम मत्स्य पालनमे इन्वॉल्व करी, हम ओकरासँ दूटा पाइ कमाइ, हम ओकरासँ अपन जीविकोपार्जन करी, तऽ कोन सब तरहक जे स्टेप्स छै ओ लेबाक चाही आ केना ओकरा बेसिकली केना ओहिमे एंटर करबाक चाही, एहिपर काल्हि करीब आध घंटासँ ऊपर, आधा घंटासँ ऊपर श्रीमती सविता झा खान सङ्गे गप भेल जे यूट्यूब पर रिकॉर्डेड अछि आ मचान पर ओ अपन I D सँ, मने जे हुनकर पर्सनल I D छनि ओहिसँ ओ पोस्ट सेहो केने छथिन। तऽ जिनका किनको कोनो तरहके प्रश्न हुए ओ प्रश्न सङ्गे मने जे जे लोक सुनने हेता, देखने हेता काल्हिका, हुनका कोनो प्रश्न होइन, चाहे एखन जे गोटे जुड़ल छी अहाँ यदि एहिमे, कियाकि ई इंटरैक्टिव सेशन छै, ई जे लाइव एलहुँ हेँ हम, एकर मुख्य उद्देश्य छै जेकि जिनका किनको कोनो तरहक समाधान चाहियनि, कोनो तरहक गप बुझबाक इच्छा होइन, ओ जरूर अपन प्रश्न सङ्गे आबि सकै छथि। आ तऽ इएह अछि। ओहि सिलसिलामे हम पूर्णिया जिलाके रहनिहार छी। श्रीनगर गाँव छै, प्रखंड मुख्यालय सेहो छै श्रीनगर। एहिठमा माछके अपन काज करै छी, अपन गामेमे रहै छी आ पोखरिसँ, एक्वाकल्चरसँ जकरा कहै छै, जलीय जतेक तरहके काज होइ छै जलीय, ओहिमे अपन भविष्य तकै छी, ओहिमे अपन जे ऊर्जा अछि ओकरा हम लगबै छी, अपन जे बौद्धिक जे हमरा क्षमता अछि ओ ओकर उपयोग करै छी जेकि केना नीक हुए हमर प्रोजेक्ट। आ एहि सबसँ जुड़ल रहिकऽ आ कोशिश करै छी जेकि जे बड़का सेक्टर छै एग्रीकल्चर, जे इकोनॉमीके बड़का सेक्टर छै, ओहिमे अपन कोन तरहक योगदान दऽ सकै छियै आ ओहिसँ अपन पर्सनल बेनिफिट्स की लऽ सकै छी, rather than staying and working with कोनो ऑर्गेनाइजेशन। हमरा अपन दिससँ इएह पसिन्द आयल, ई हमर अपन सिलेक्शन रहए जेकि हम एग्रीकल्चरसँ हरदम लए कनेक्ट भऽ जाइ। बहुत लोक एग्रीकल्चरसँ कनेक्ट होइ छै, कनी काल लए होइ छै, कनी दिन लए होइ छै, लेकिन हम अपन इच्छासँ कृषिके अपनेने छी आ ओहिमे माछके जे काज कऽ रहल है ओकरा मैथिली मचान सङ्गहि आर जे केओ जे केओ रिकोगनाइज करै छथि हुनका सबके हम धन्यवाद दै छियनि, हुनका सबके जरूर शुभकामना दै छियनि। आ अहाँ सब जे केओ एहि प्लेटफॉर्मके जरिए जुड़ै लए चाहै छी अहूँ सबके स्वागत करै छी। तऽ एक बेर हम स्क्रॉल करै छी जेकि के सब देख रहल छथि। अमित आनंद जी देख रहल छथि, सोमू आनंद देख रहल छथि, सुमन कुमार मिश्र जी के तऽ कमेंट आयल रहए जाहिसँ कि हम गप्पे शुरू केलहुँ, कियाकि हमरा इएह इच्छा चिन्ता रहए जेकि पहिने हम बुझि तऽ जाइ जेकि आवाज अबै छै कि नहि, आवाज पहुँच रहलैए कि नहि। तकर बाद सविता झा खान देख रहली है, सुजीत झा देख रहला है, शंकर जी जे हुनकर आइडिये छनि, नामे छनि शंकर जी देख रहला है, सुदीप राय जी देख रहला है, सुशांत भास्कर जी देख रहला है, बासुकी कुमार जी देख रहला है, सुशांत झा जी देख रहला है आ सुदीप जे हमर अंकल छथि सुदीप राय, हुनकर जवाब सेहो आयल जे सुन्दर आवाज मनोरम दृश्य। गिरीन्द्र नाथ झा जी देख रहला है, सविता झा खान जी के कमेंट आयल अछि स्क्रॉल करे पर एखन देख रहल छी जेकि आवाज एकदम ठीक। तऽ हँ, वएह आवाज एकदम ठीक हमरा लगैत रहै जेकि आवाज ठीक कि नहि ठीक, दृश्य केहन, एहिपर सेहो केओ गोटे जो टिप्पणी करितहुँ तऽ बड्ड आनन्द होइतै, कियाकि हम रौद रहै चारू दिस, गाछके नीचाँमे बैसलहुँ तऽ फेरसँ एक बेर बाय डिफॉल्ट ओ वएह दृश्य देखाइ पड़ि रहल है जाहि दृश्यमे हम हरदम जीबै छी, जाहि दृश्यके हम हरदम मतलब हमरा हम ठीके हमरा काल्हि रियलाइज भेल कि जे दृश्य चाहे जे कृति हमर कविता छी। तऽ चंद्रमोहन जी कहि रहल है जेकि अखन तक बड नीक आवाज, नीक दृश्यके संग, आहा नीक दृश्यके साथ। तऽ इएह सब छै। अहाँ सबके एकटा ई गप करैत करैत हम अहाँके जरूर हम कहि सम्भव हुए, अहाँ सब जे जे तरहक रोजगार परक चीज सब छै ओकरा जरूर देखियौ। नहि अहाँ मने पहिनहियोसँ कोनो रोजगारमे लागल छी तऽ कोनो बात नहि छै, मतलब ई तऽ नीक गप जे कि अहाँ जे काज कऽ रहलहुँ हेँ ओहिमे सफल छी, लेकिन जे बदलैत समय छै ओहिमे एंटरप्रेन्योरशिपके दिस केकरा कखन जुड़ऽ पड़तै, कखन केकरा मुड़ऽ पड़तै, एकर कोनो मतलब थाह नहि छै। कियाकि ऑर्गेनाइजेशंस आ जे आइडियाज छै जे इकोनॉमीके जे एकटा जे पिछला 4-5 दशकमे जे आइडियाके पालल पोसल गेलै ओ ओहि आइडियाजमे बहुत तरहक छिद्र सब भऽ रहलैए आब, आ बहुत तरहसँ क्रैश कऽ रहल छै अलग अलग इकोनॉमी, अलग अलग स्ट्रक्चरल जे स्ट्रक्चर सब जे छै बेस सब ओ सब खसि पड़ि रहल छै। ओहि समयमे अहाँके मने गामके जे अहाँ छोड़लहुँ हेँ आ गाममे जे अथाह रिसोर्स अहाँ छोड़ि कऽ कऽ महानगर दिस बढ़लहुँ हेँ, तऽ ओहि अथाह रिसोर्सके उपयोग करैके ई सबसँ मुफीद समय छै। एहि दुआरे समय छै ओ अथाह रिसोर्सके यूटिलाइज करैके, कियाकि जँ अहाँ नहि करब यूटिलाइज तऽ ओहिपर एकटा डस्ट पड़तै, ओहिपर एकटा डस्ट पड़तै, कियाकि ओ नीकसँ रिटर्न अहाँके दैके परिस्थितिमे आबि सकैए अहाँ यदि कोशिश करू तऽ। तऽ ओहि परिदृश्यमे माछके सेहो छै गप, जेकि माछ पोसैसँ यदि अहाँके मने मुनाफा होइए आ माछके दाम मार्केटमे जे छै से नीक रहै छै, तऽ ई दुनू चीजके जे मतलब बैलेंस छै ओकरा अहाँ अगर बनेने रखै छी तऽ प्रोटीनके एतेक जबरदस्त सप्लीमेंट छै माछ, जेकि अहाँके हेल्थसँ लऽ कऽ आ बाँकी सब चीज लए जे नॉनवेज आइटम छै ओहिमे माछके बढ़ैवला छै आ बढ़ि सब दिनसँ मतलब बहुत बेसी टॉप डिमांड पर रहलैए, कियाकि माछमे वेराइटी छै। सबसँ इम्पोर्टेंट गप छै ई जेकि मासुमे वेराइटी नहि छै। मानि लिअ अहाँ रेड मीट खाइ छी चाहे व्हाइट मीट खाइ छी, तऽ ओहिमे वेराइटीज नहि छै, ओहिमे वेरिएशंस नहि छै, मने कोन चीज कंटेन करै छै आ कोन चीज नहि कंटेन करै छै, ओकर वेरिएशंस नहि छै। लेकिन फेर अहाँ आबि जाउ माछमे, तऽ माछमे मतलब नाना प्रकार छै, नाना प्रकारके शब्द ओहिमे ओकर नाम सब छै, आ नाना प्रकारके नाम सब सङ्गे ओकर गुण सब छै। ओना एकटा हम पर्सनल नोट पर कहि दै छी कि हम शाकाहारी छी, तऽ हम माछ मने आइ तक खेलहुँ हेँ से हमरा याद नहि अछि। तऽ माछके ईसब गप करैत करैत जँ कोनो तरहके प्रश्न हुए अहाँके मोनमे, तऽ हम एखन उपलब्ध छी। आ जेना मैथिली मचानके एकटा घोषणा उद्घोषणा रहै काल्हिका, जे हमरा सहर्ष स्वीकार भेल जे हरेक रविके एखन जे शुरुआती जखन तक कि मॉडरेटरके लगतनि जे कि व्यूअर्सके कनेक्शन बनि रहल छै आ जे विषय छै ओकरा आरो गप कऽ मतलब कयल जेबाक छै, कयल जेबाक चाही, तखन तक हम अहाँके हरेक रविके मने उपलब्ध भेटब एहिठमान गप करै लए। आ अहाँके मने आइ मानि लिअ जे कि आइ किछु नहि फुराइए, आइ जेना जे केओ गोटे देख रहल छी, लेकिन भऽ सकैए जे कि कनी कालमे किछु फुराबै ककरो, जे कि कोनो प्रश्न अछि तऽ जरूर ओ पूछैके अहाँ एतऽ एहिठमान तऽ जरूर जहमत उठा सकै छी, एहिठमान हम एकदम सहर्ष अहाँके जवाब देब। आ एकर अलावा बहुत जगह छै जतऽ अहाँ पढ़ि सकै छी माछके बारेमे, बहुत कंटेंट अवेलेबल छै। आ माछ एहन चीजे छै जेकि अहाँ गोटरीके बारेमे चाहे मने आरो बाँकी चीजके बारेमे, फिश मतलब जतेक तरहके एनिमल हस्बेंड्रीके भीतरमे चीज सब छै, माफ कीजिएगा, माफ करब, जे एनिमल जे किंगडम छै आ जे पोसैके जे पूरा पोसैके आ रेवेन्यू कमबैके, खाइके पियैके, ओकरा माउस बना कऽ जे चीज छै, ओकर जतेक तरहके चीज सब छै, पोल्ट्री छै चाहे डक के विभाग छै, ओहि सबसँ माछ बहुत अलग छै। माछके बारेमे बड्ड पढ़ऽ पड़ै छै आ माछके बारेमे बहुत बेसी अनुभव जुटबऽ पड़ै छै। आ जुटबैत जुटबैत जखन अहाँ लगातार बुझै छियै, पढ़ै छियै, कन्टिन्यू अहाँ ओकरा पर ध्यान दै छियै, तखन जाकऽ अहाँके लगैया जे कि हँ मतलब हम आब एकटा रस्ता क्रिएट कऽ सकै छी माछके बारेमे। जेना हमर अछि एखन एखन मात्र 1.5-2 साल हमर भेल है हमरा माछके फिशरीमे उतरनाइ, तऽ हमरा लए अनन्त एखन स्टडी करैके जे पूरा यात्रा अछि ओ हमर बाँकी अछि एखन। ओहि बीचमे एक तरहसँ मतलब हम युवा छी तऽ हम एतबा प्रयास जरूर करै छी कि जे हमर आसपासके लोक होथि ओ यदि लाभान्वित होय लए चाहथि हमर 1-1.5 सालके अनुभवसँ चाहे 2 सालके अनुभवसँ, तऽ हम करैत रही, मने कोशिश करैत रही। आ एक तरहसँ एहिसँ कम्युनिकेशनके आदमी हम रहलहुँ हेँ, तऽ संवादके एकटा तऽ कीड़ा सेहो अछि जेकि लोक सङ्गे कनेक्शन एस्टैब्लिश करी, लोकके देखियै, लोकसँ गप करी। तऽ ओहि सिलसिलामे मतलब ई दुनूटा चीजके जे एकटा मिश्रण छै, ओहि मिश्रणके तहत हम अहाँ सङ्गे एखन लाइव छी। हमर पाछूमे एकटा ट्रांसफार्मर देखाइ दैत हैत, ओ एहि बेर लगलैए। आ जूम नहि कऽ सकै छी जखन फ्रंट कैमरा लाइव जखन चलै छै तऽ जूम नहि कऽ सकै छी। पाछूमे एकटा पोखरि अछि, इएह हमर अपन स्थल अछि जाहिठमान कि हम अपन समय दै छी, जाहिठमान अपन पूरा श्रम तऽ मने मानव श्रम तऽ बहुत बेसी कऽ नहि पबै छी, लेकिन जे जे उपस्थितिसँ सम्बन्धित श्रम छै ओ दैके प्रयास करै छी। तऽ लगातार हम बाजि रहल छी, अहाँ सब गोटे बड़ा मनोयोगसँ हमरा लगैए कि नीकसँ सुनि रहलहुँ हेँ। मनोरम दृश्य है, लिली प्रियंवदा जी कहि रहल छथिन। संजय मिश्र जी, बहुत नीक अछि आवाज। किरण झा कहि रहल छथि, बहुत नीक दृश्य अइ। अमित मिश्र जी कहि रहल छथिन, बहुत बढ़िआँ भाइ, अपन परेशानी सेहो लोक सब सङ्गे शेयर करब, खाली फायदा नहि। हँ ठीके बात, बहुत जरूरी गप अमित मिश्र जी कहि रहल छथिन। अमित मिश्र जी, अहाँसँ हम फेसबुके पर जुड़लहुँ हेँ आ हमरा याद अछि अमित जी जेकि अहाँ बहुत माइन्यूटली मने कोनो तरहके एंटरप्रेन्योरशिप वाला काज चलै छै, अहाँ बहुत माइन्यूटली ओकरा मॉनिटर करै छी आ अहाँके हम एखन जे ग्रुप अछि, जे इंट्रापर्सनल कम्युनिकेशन चलि रहल छै चाहे ग्रुप कम्युनिकेशन चलि रहल छै, ओहिमे हम अहाँके बहुत बहुत मने धन्यवाद दै छी जेकि जखन हम पछिला बेर माछ पोसै कालमे हम एकटा बड़का समस्यामे फँसल रही, जे माछके बिहेवियर पर हमर प्रश्न रहै जेकि जे साइकोलॉजी की होइ छै आ बिहेवियर की होइ छै। ओहि समयमे अहाँ बहुत बेसी हमरा आर्टिकल्स पठा कऽ मदति केने रही। अहाँ जे मौजू जे गप सब छै, जे उर्दूमे शब्द छै मौजू, तऽ ओहिसँ सम्बन्धित जतेक ओहि विषयक जतेक गप छै ओहि सबमे अहाँ हमरा हेल्प केने रही। आ एकर अलावा सेहो अहाँ जखन कखनो फ्री रहै छी तऽ हमरा जरूर पठा दै छी ओ किछु ने किछु एकटा नया इनोवेटिव चीज जे यूट्यूब पर रहै छै। तऽ बहुत धन्यवाद अहाँके, thank you so much. आ शंकर मिश्र जी कहि रहल छै कि हम झंझारपुरसँ छी आ हम डी एस ग्रुपमे छी, छी इस अररियामे छी, अपनेके गाम गेल छी। अरे वाह, ग्रेट। तऽ हमर गाम गेल छी, स्वागत अछि हमर। अगला बेर जखन अहाँ आबी तऽ जरूर हमरा, हमर फोन नंबर तऽ ऑलमोस्ट पब्लिक अछि, तऽ एक बेर प्लीज जरूर फोन करी जेकि हमरा सबके भेंट भऽ सकै। रितेश सुरभि जी देख रहल छथि। मिहिर झा जी एकटा प्रश्न केलनि हेँ, हमर सवाल पारम्परिक तरीकासँ इतर हम टेक्नोलॉजीके कोन प्रकारे उपयोग मत्स्य पालनमे कऽ सकै छी? जतबा तरहके पारम्परिक तरीका रहै सबके टेक्नोलॉजी धीरे धीरे रिप्लेस कऽ रहलैए। तऽ अहाँ जतेक टेक्नोलॉजीमे इन्वेस्ट कऽ सकै छी, पारम्परिके तरीकामे अहाँ टेक्नोलॉजीके ऐड करैत जइयौ, अपन काजके हल्का बनबैत जाउ। पहिने पैघ पोखरि लोक रखैत रहै जेकि पानि हवामे बहतै तऽ एरेशन हेतै, तऽ बहुत सुन्दर ओकर अन्दरमे ऑक्सीजनके लेवल बढ़तै, पानिके डिजॉल्व ऑक्सीजनके। आब एरेटर आबि गेलैए, आब ओ 40,000 50,000 रुपैआमे एकटा एरेटर सँ ओकरा रिप्लेस कऽ दियौ। छोट सनक पोखरि बना लियौ, ओहिमे टेक्नोलॉजीके यूज कऽ कऽ आ मत्स्य पालनमे आगू बढ़ि सकै छी। एहि तरहसँ जतेक जगह जायब, जतेक तरहके रिक्वायरमेंट छै, सबमे टेक्नोलॉजी ओकरा रिप्लेस कऽ रहलैए। तऽ thank you so much Mihir ji, अहाँके सवाल नीक रहै। विकास जी पूछि रहल छथि, पिछला दृश्य मनोरम अछि। एकदम thank you. ई दृश्य बनबैमे आ ई दृश्य बनल रहै एहिमे हम हमर पूरा जे प्रयास अछि से लागल रहैए। संजय जी कहि रहल छथि जेकि गामक मोन पड़ि गेल। अरे वाह, thank you. एहि दुआरे मोन पड़ि गेल अहाँके जेकि अहाँ गामके बहुत बेसी शिद्दतसँ मिस कऽ रहल हैब। तऽ हमर दिससँ जरूर अहाँके शुभकामना जेकि जहिना लॉकडाउन छूटै तऽ अहाँ गामके दिस मूव करू एक बेर। लिली प्रियंवदा जी कहै छथि जेकि मखान लए सेहो किछु करै छी की? हँ, मखान लए करै छी। एहिबेर हम मखानके जे सबौर, जे भागलपुरमे यूनिवर्सिटी छै सबौरमे, ओकर जे उन्नत सबसँ उन्नत प्रभेद छै आ एकेटा दुनिआके मात्र उन्नत प्रभेद छै सबौर मखाना वन, ओकरा हम 1 हेक्टेयरसँ बेसीमे खेती केलहुँ हेँ। एहि बेर बहुत मेहनतसँ खेती केलहुँ हेँ आ एखन तक जे छै से ओकरामे इन्वॉल्व छी बहुत बेसी। रोज पानि ओ मखान मङ्गै छै आ रोज ओकरा पानि दै छियै। कखनो 24 घण्टा मङ्गै छै, कखनो 12 घण्टा मङ्गै छै। तऽ बहुत बेसी इन्वॉल्वमेंट छै मखानमे हमर। तऽ thank you lily Priyamvada जी। मखानके बारेमे तऽ आरो गप हेतै। अहाँ एकटा हमर हैशटैग सेहो अछि मखाना डायरी, तऽ मखाना डायरी एकदम कंटिन्यू MAKHANA सीधे DI, तऽ ओहि हिसाबसँ अहाँ ओकरा सर्च कऽ कऽ देख सकै छी फेसबुक पर, ट्विटर पर, दोनों जगह पर। अमर आनंद जी कहि रहल छथि वाह। अमर आनंद जी देख रहल छथि, वॉचिंगके एकटा अलग तरहसँ साइन दै छै फेसबुक। फेर अमर आनंद जीके छनि जेकि बहुत खूब, तऽ thank you Amar Anand ji. Shankar Mishra ji कहि रहल छथि बहुत नीक विचार, तऽ आगू बढ़ै छी हमसब। राकेश चौधरी जी कहि रहल छथि जेकि ठीक कहि रहल छी। तब निश्चिते अपना सबके जे संवाद भऽ रहल है ओहिमे ठीक कहि रहल छी। जेना हम एखन आँखि नोचि रहल छी, एना नोचबाक नहि चाही जे गाइडलाइंस छै WHO के ओहिमे, लेकिन क्षमा चाहै छी, हमर हाथ एखन एकदम साफ रहै तैँ हम नोचि लेलहुँ। किरण झा कहि रहल छथि हमहूँ शाकाहारी छी। राकेश चौधरी जी कहि रहल छथि कि माछ पोखरि लेल कमसँ कम कतेक जमीन चाही? देखियौ, एहिमे बहुत तरहक आब गप भऽ गेलै जे अहाँके स्केल कोन स्केल पर करै लए चाहै छी। तऽ एहि लए अहाँ मतलब बादमे जे हम अहाँ पहिने स्केलके बारेमे अपन आइडिया लऽ लिअ जेकि अहाँके, कियाकि अहाँ रोजगार लए करबै तऽ अहाँके कएटा कतेक कमाइ जे हैत जेकि अहाँके पूरा समय ओ प्रोजेक्ट लऽ लेत, तऽ ओहि हिसाबसँ अहाँके सोचऽ पड़त। मिनिमम अहाँ कोशिश करू जेकि माछ अगर पोखरिमे पोसै लए चाहै छी तऽ 1-1.5 एकड़सँ कम, 2 एकड़सँ कम माछ पोसनाइ रेवेन्यू फॉर्मेट पर ठीक नहि रहतै। मिनिमम 2 एकड़ चाही, तऽ फेर 2 एकड़के एरिया चाही, वाटर एरिया, महार छोड़ि कऽ। आ विकास कुमार जी कहि रहल छै जे कि मछली पालन छोटे स्तर पर शुरुआत कैसे करें? मछली पालन छोटे स्तर पर शुरुआत करें, 3-4 तरीका है, लेकिन हम मैथिली में भी बात करेंगे अभी यहाँ पे। विकास जी, आप मुझे फ़ोन कर लीजिएगा बाद में। मेरा नंबर है 7909022681 और आप को मैं हिंदी में बता दूंगा। तो मछली पालन में केना गप करी, केना छोट स्तर पर करी शुरुआत? तऽ मछली पालनके छोट स्तर पर शुरुआत करी जे कि करीब 5-6 कट्ठाके तालाब बना ली आ ओहिमे पानि एक्सचेंज कऽ कऽ कैटफिश पोसि ली, जे देसी माछ होइ छै। ओहिमे पानि एक्सचेंज कऽ ली बीच बीचमे आ देसी माछ पोसि ली। ने एरेटरके काज हैत, ने बाँकी सब चीजके काज हैत। पानि एक्सचेंज करैत रहबै आ छोट गड्ढामे खूब बेसी डेडिकेशन देबै तऽ छोटे स्तर पर मछली पालन की शुरुआत हो जाएगी। लेकिन उसमें major carp, Indian major carp बिल्कुल नहीं पालें और जो ये मतलब जो मछली जो हम लोग खाते हैं, नदी की जो मछली होती है, जो ही न डालें, काली मछली डालें और उसको पालें छोटे स्तर पे। राकेश चौधरी जी कह रहे हैं, पोखरि निर्माण केना हेतै? पोखरि निर्माण जखन कखनो कराबी तऽ दू तरहके चीज अवेलेबल छै सिस्टम एखन पोखरिके कोड़ै लए। एक मतलब एक्सकेवेटरके तऽ जरूरत होइते छै, तऽ कोन तरहसँ एक्सकेवेट करै छियै अहाँ, ओ डिपेंड करै छै। तऽ जेसीबी मशीन छै जे जकरा एक्सकेवेटर कहै छियै अपना सब, आ दोसर छै स्क्रैपर, तऽ ट्रैक्टरके जे स्क्रैपर छै। तऽ अगर अहाँके पोखरि निर्माण मजबूत पोखरिके महार चाही तऽ स्क्रैपरसँ पोखरि बनाउ। आ बहुत बेसी टेक्निकल चीज सबके ध्यान रखबाक छै, तैँ जरूर मने एक बेर रिसर्च कऽ लिअ नीकसँ जेकि केना कऽ ओकर ओकर ऊपरी परतके माटिके केना कऽ स्टोर करबाक छै, जे बादमे स्प्रेड हेतै जखन पोखरि बनि जायत। तऽ ओ सब चीज छै राकेश चौधरी जी। शंकर मिश्र जी कहै छथिन, माछ मखान यहाँ अच्छे, माछ मखान यह अच्छे मिथिला का पहचान। अच्छा, अच्छे मिथिला और बुरा बुरे मिथिला का तो कोई मतलब कोई वो नहीं है, लेकिन अच्छा तो ऐसा शब्द है जो हरदम सबके साथ चलता है। अमरनाथ झा कहि रहल छथि, अमर सर छथिन, हँ, अच्छा, अमर सर कहि रहल छथिन जे छी तऽ हमहूँ शाकाहारी मगर देख रहल छी अहाँ। जी सर, प्रणाम। शैलीके गुरुजी छियै अपने, तऽ हमर हरदम प्रणाम अछि आ अहाँ देख रहल छी, ई हमरा लए बहुत आनन्दक विषय। राकेश चौधरी जी कहि रहल छथिन जे कि हम माछ खाइ छी, रेहू, कमला कातके अंडा, कतला, पोठिया। अच्छा, ऑल गुड फिशेस, ठीक छै। तऽ हँ, खेबाके चाही। अमित मिश्र जी देख रहल छथि, मणिकांत ठाकुर सर देख रहल छथि। मिहिर झा जी कहि रहल छथि कि हमर सवालके जवाब, तऽ हम अहाँके सवालके जवाब दऽ चुकलहुँ हेँ। आशीष रंजन जी के, मछुआरे के की हाल छै? नदीमे माछके उपलब्धता केहन छै? हँ आशीष जी, अहाँ तऽ बगलेमे छी एकदम, हमरा लगैए अररिया वाले के की हाल छै? मछुआरेके हाल बड्ड नीक नहि छै, कियाकि जे एकटा सिस्टम बनल रहै ने, जेकि एखन मतलब खास कऽ कऽ हम गप कऽ रहल छी एहि परिस्थितिमे, कोविड-19सँ रिलेटेड जे लॉकडाउन छै ओकर परिस्थिति, बाहरसँ माछ अबैत रहै, तऽ बाहरसँ माछ मने जतेक माछके कंजम्पशन छै ओतेक माछ भेट जाइत रहै आ कमसँ कम मण्डी जाकऽ मछुआरा उठा लऽ कऽ आ गाम गाम बेच सकैत रहै। तऽ ओ ओ एखन ओहिमे रोजगार नहि छै, जेकि मण्डीवला पूरा सिस्टम गड़बड़ छै। कतहु मण्डी छै तऽ वएह जगह कंटेनमेंट जोन बनि गेलैए। बहुत तरहके तकनीकी बाधा सबमे मण्डीवला काज चरमरायल छै एखन। तऽ मछुआराके हाल दिक्कतमे छै। मछुआराके भरि दिन जे साँझके जे ओ माछ बिकतै आ रमजानके समय छै, तऽ इफ्तार लए जे माछके बिक्री हेतै आ ओ ओकरा जे पूरा कयल जेतै, ओ डिमांडके जे पूरा कयल जेतै, ओतेक माछ नहि छै मार्केटमे। तऽ ओतेक माछ नहि छै तऽ मतलब बहुत बेसी प्रयास करऽ पड़ै छै। माछ लऽ कऽ आ बेचैके स्थल तक पहुँचै लए बहुत बेसी प्रयास करऽ पड़ै छै। राकेश चौधरी जी कहै छै कि प्रश्नक जवाब दियौ ने, पोखरिके निर्माण केना हेतै? पोखरिके निर्माण पर हम जवाब दऽ चुकलहुँ हेँ। धन्यवाद अहाँके प्रश्नके हमरा रिमाइंड करै लए। पाछूवला पोखरि मत्स्य पालन लेल खुनल गेल अछि की? पाछूवला पोखरि, किरण झा जी, अहाँके जवाब दऽ रहल छी हम। पाछूवला पोखरि एक तरहके पुरान धार छियै, जे पुरान धार बादमे मृत धारके श्रेणीमे आबि गेलै। ओ मृत धारके फेर हम 2 दिससँ, 3 दिनसँ, 3 दिससँ हमर पिताजी ओकरा साठिके दशकमे केने रहथिन, बाँध बन्हने रहथिन, ओ फेर कमजोर भऽ गेलै। फेर हम 2010के दशकमे हम ओकरा केलियै आ कऽ रहल छी काज। तऽ ओ मत्स्य पालन लेल खुनल नहि गेल रहै, एकरा बान्हल गेल रहै। तऽ बेसिक बात ई छै कि खुनल आ बान्हलमे दूटा डिफरेंस छै पोखरिमे, तऽ ई खुनल नहि गेल छै। आ कोन गामसँ बाजि रहल छी? राकेश चौधरी जी, हमर गाम पूर्णिया जिलामे श्रीनगर अछि। हमहूँ जायब, हमहूँ सोनू नीलू, सोनी नीलू झा देख रहल छथि। शंकर मिश्र जी मोबाइल नंबर मंगलनि हँ, मोबाइल नंबर बादमे हम उपलब्ध करा देब, एक बेर बाजि चुकलहुँ हेँ। केशव भारद्वाज जी कहल छै, गाममे हमर आवासीय परिसरमे एकटा छोट पोखरि अछि आ ओहिमे नैनी, रोहू आ भाकुरके जीरा सब सब साल देल जाइ छै। माछक वृद्धि ओतेक नहि देखाइत अछि, माछके भोजन की देल जाय? माछके भोजन, एक मिनट, माछके जाहिसँ माछ जल्दी बढ़ै। अच्छा, आर की ध्यान देल जाय? ई शौकिया छै। हमसभ गाममे जखन रहै छी तऽ रोज बंसी वा जालसँ माछ अपने मारै छी आ कते स्क्वायर फीटके पोखरि अछि, सभटा गप ओहिपर हेतै केशव भारद्वाज जी। आ जल्दी बढ़बैके जे पूरा प्रोसेस छै ओहिमे बड्ड सेवा चाही, तऽ ओ करबै अहाँ तऽ माछ बढ़बे करतै। आ दोसर जे हरदम माछ जखन मारै छी तऽ माछके तऽ ग्रोथ बेसी प्रभावित हेतै आ मतलब सब चीज प्रभावित हेतै। तऽ माछके सीजनली मतलब हार्वेस्टिंग हेबाक चाही। तऽ हमरा लगैए तऽ अहाँके पोखरि तऽ सेवा कैए रहल अइ, अहाँके आवासीय परिसरमे पोखरि अछि, मने ओ पोखरि अहाँके हरदम एकटा माछके उपलब्धताके जीवित रखने अछि। तऽ आरो हेतै, अहाँ जरूर ओहिमे फीडिंग कयल करियौ समयपर, तऽ हेतै, माछ बढ़बो करत। एखन की अछि ग्रोथ ई तऽ बुझि नहि पाबि रहल छी हम, तैँ एहिपर तऽ विस्तृत गप कखनो कयल जाय। चिन्मय जी, सरकारी पोखरि पर सो पोखरिके पट्टा पर लऽ कऽ कोन कोनो सरल उपाय बताउ। पट्टावला तऽ सरल उपाय, पट्टा पर लैके सरल उपाय तऽ हमरा हिसाबसँ कोनो नहि, ओ तऽ ओकर तऽ कैटेगरी छै, बोली हेतै, बहुत चीज हेतै, ओ तऽ सरकारी प्रक्रिया छियै, एहिमे हम नहि किछु कहि सकै छी। सुबोध झा जी, राकेश चौधरी जी कहि रहल छथि अपन कॉन्टैक्ट नंबर दिअ, तऽ हम एक बेर रिपीट कऽ दै छी। हमर कॉन्टैक्ट नंबर अछि 790 790 90 यानी 90 22 यानी 2 2 आ 681 यानी 681। तो हम एकरा रिपीट कऽ दै छी, 790 90 22 681। साधना सिंह हमर भौजी छथि, कहि रहल छथि हमहूँ देख रहल छी उत्तम। अच्छा, उत्तम हमर घरक नाम छी। बढ़िआँ जानकारी, thank U. आ सविता झा खान कहि रहल छथि कि शाकाहारी मैथिल सबके लेल किछु दण्ड लागै। अच्छा, हँ, तऽ ई मने एक तरहसँ मोड़ैके कोशिश कयल गेलैए गपके। शाकाहार एकटा अलग चीज छियै, शाकाहारके व्यापारसँ कोनो मतलब हमर हिसाबसँ कोनो सम्बन्ध नहि छै, आ शाकाहारके स्वादसँ सम्बन्ध छै। तऽ जे दण्ड तैयो आब हाकिम लोकनि लगेथिन तऽ ओकरा लए हम तैयार छी। आ किरण झा जी कहि रहल छथि जेकि धन्यवाद, पारम्परिक पोखरि एकरा अहाँ कहलहुँ बन्हलहुँ, अच्छा बन्हलहुँ, सुन्दर सुन्दर रख, बहुत सुन्दर रखरखाव बुझि पड़ैए। रखरखावमे एकटा असल गप छै, मने एहिठमासँ गप खोलि रहल है एकटा किरण झा जी, अहाँ जे कहि रहल छी गप रखरखावमे छै कि जेकि एक्वेटिक जे वेजिटेशन होइ छै, अनवांटेड वेजिटेशन जकरा अंग्रेजीके टर्ममे कहै छै, ई माछके एकटा समस्या छै कि माछोमे जे बेसी रिसर्च भेलै ओ अंग्रेजीमे भेलै, तऽ जतेक तरहक गप सप होइ छै ओ अंग्रेजीमे निकलि कऽ आबि जाइ छै। तऽ एक्वेटिक वेजिटेशनसँ हमर अनवांटेड वेजिटेशनसँ हमर जे तात्पर्य रहै ओ तात्पर्य छै जेकि 2-3 टा चीज छै पानिमे उगैवला। वाटर हाइसिंथ एकटा तऽ छै जलकुम्भी, आ जकरा पर कि मतलब, आ दोसर छै कुम्भी, आ तेसर छै जेकि अहाँ जाहि एरियामे छी ओहि एरियाके अलग छै हिसाब किताब, जेकि कोन जङ्गल ओतऽ उगै छै पानिमे। तऽ ई जे घेघुआ कहै छियै ने अपना सब, ओ घेघुआ आ कुम्भी आ 1-2 टा साग छै जे पुरान जे खास कऽ कऽ जे काकी दादी चाची सनक मैथिलानी सब हेती एखन देखैत, हुनका हम याद देब, एकटा सुरुचिके साग होइ छै, सुरुचि तऽ ओ सुरुचि जे छै, ओकर बहुत महात्म्य छै ढेरी जगहपर, आ स्वास्थ्य महात्म्य सेहो बहुत पैघ छै ओकर तरह तरहक। तऽ ओ सुरुचिके सागसँ सेहो पोखरि भरि जाइ छै, ओ जङ्गल लत होइ छै, जकरा हम एकटा एकबेर अगरधत्त लताएँ हम कहै छी। जखन साहित्यिक अन्दाजमे रहै छी हम, तऽ हम ओकरा फोटो तोटो खींच कऽ ओकरा पोस्ट कऽ दै छियै जे अगरधत्त लताएँ। तऽ ओ अगरधत्त लताएँ लता सब जे छै, ओहिसँ पोखरि गन्दा होइ छै। आ बड्ड बेसी अहाँके ओकरा कमौनी जे अपना सब कहै छियै, जे खुरपीसँ कमौनी, तऽ जहिना ओहिना जेना खुरपीसँ कमौनी खेतपर, तहिना हथोड़िया दऽ कऽ, मने हाथसँ, मने हिला हिला कऽ। हम केना बताबी, एक हाथसँ मोबाइल पकड़ने छी, दोसर हाथसँ माइक्रोफोन पकड़ने छी, लेकिन तैयो हथोड़िया दऽ कऽ आ पकड़ि कऽ आ तखन फेकनाइ, मतलब बड्ड बेसी श्रमवला काज। तऽ ओ ओकर जरूरत होइ छै, तखन पोखरि साफ रहि पबै छै एहि सब एरियामे। तऽ किरण झा जीके तरफसँ मुस्कुराहट एकटा अयलनि हेँ, स्माइली, तऽ ओ बुझि रहली हमर गपके। हमरा लगैए आरो कोनो तरहक यदि गप हुए तऽ हम अहाँ सबके जवाब दै लए तैयार छी। लगातार बजैके हमरा आदत अछि, कियाकि मतलब हम अपना आपके एक तरहसँ शुरुएसँ हम मतलब बहुत बेसी बजैमे इन्वॉल्व रहैवला आदमी रहलहुँ हेँ, तऽ ओकरा लेल क्षमा चाहै छी। आ एहि दुआरे बाजि रहल छी कि एहिमे तऽ एक तरहसँ मतलब अहाँ बाजिए टा सकै छी, एहिमे आर किछु कऽ नहि सकै छी। बीचमे यदि अहाँ चुप होइ छी तऽ अहाँके पते नहि चलत जे कि इंटरेक्शन दूटा जे एंड छै ओहिमे केना भऽ रहल, कियाकि वीडियो इंटरेक्शनके पॉसिबिलिटी तऽ छै नहि एहिमे। प्रियंका झा देख रहली है, हुनका हम welcome करै छियनि। एखन जे नया दर्शक सब जे जुड़ि रहलहुँ हेँ, हुनका सबके हम एक बेर रिपीट कऽ दी जे कि मैथिली मचान जे पेजके अहाँ देख रहल छी एखन, ओहि पेजके तरह तरहके इनिशिएटिव सब रहलैए शुरूसँ। मधुबनी लिटरेचर फेस्टिवलसँ रिलेटेड एक्टिविटी ओकर भेल रहै। एकर अलावा तरह तरहसँ अलग अलग गपके, की कहै छै, मैथिलीके कॉजसँ रिलेटेड जे छै, ओहिमे ओकर इन्वॉल्वमेंट नीक रहलैए। आ बहुत रिच संख्या छै एकर ग्रुपमे जे लोक छै जुड़ल। तऽ हम जतेक लोक छी हुनका सबके ई बतबै लए चाहै छी जेकि स्वरोजगारके सम्बन्धमे जे एखन तरह तरहके गप सब चलि रहलैए, ओहिमे एक मिनट। हँ, स्वरोजगारके जे गप सब, आशा अछि हमर आवाज फेरसँ अबैत हैत। एक बेर केओ तुरन्त हमरा कन्फर्म कऽ दिअ कि हमर आवाज आबि रहल है। हँ, तऽ हम गप करैत रही कि आवाज हमर आबि रहल है कि नहि आबि रहल है। आवाज अबैए? हँ, प्रियंका जी कहि रहल छथि आवाज अबैए। ठीक छै, तऽ हम वएह रिपीट करैत रही जेकि एक जतेक तरहके, लेकिन आब अपना सब कनि गपसँ मूव करै छी। एकटा फेर केशव भारद्वाज जी प्रश्न पूछै, जेना कोराइ मने धान, अच्छा, भात, रोटी, खड़ी सबके अलावा की भोजन माछ खेनाइ पसन्द करै छै? पोखरिके कातमे जामुन लतामक गाछ छै, जकर पोखरिमे खसै छै आ माछ सब खाइ छै। अच्छा, जेना बकरी घास खाइ छै, ओना माछ की खेतै? अच्छा, अहाँके बेसिकली प्रश्न ई कि माछ की एक्सेप्ट करै छै, मतलब की की फीड लै छै। केशव जी, तऽ हम अहाँके बतबै लए चाहै छी ओहिमे जे कि माछ माछ दरअसल अति सूक्ष्म जे जीव होइ छै पानिमे, जे बहुत सूक्ष्म कीड़ा होइ छै, चाहे ओ जलीय पादप होइ, चाहे ओ जन्तु होइ। तऽ जेनाकि जलीयमे वेज आइटम भऽ गेलै माछके पसन्दके फाइटोप्लैंक्टॉन, आ जे नॉनवेज जे टेस्ट छै माछके, जकरा खेबाक छै, ओकरा भऽ गेलै जू प्लैंक्टॉन। ई दूटा चीजमे विभक्त कऽ दै छियै। माछ जू प्लैंक्टॉन खाइ छै, फाइटोप्लैंक्टॉन खाइ छै, आ किछु माछ जे वेजिटेशन छै ने पोखरिमे, ओ वेजिटेशनके सेहो खाइ छै, मने हर जे की कहै छै पत्ता सब छै, ओ पत्ता खाइ छै। तऽ बहुत बेसी सीरियस सब्जेक्ट पर अहाँ प्रश्न पुछलहुँ हेँ जे कि की खाइ छै। तऽ एकर बारेमे मिथक बहुत छै कि माछ ई खाइ छै, माछ ओ खाइ छै, लेकिन माछ तऽ ओना ई सब चीज खाइ छै। आ भात आ रोटी वाला जे अहाँ गप कहलहुँ, ओ अहाँके नीकसँ आरामसँ बुझैके आवश्यकता अछि जे कि सीधे भातके माछ खा लेतै, ई जनरली, मतलब जनरली नहि होइ छै कि सीधे माछके भात खा लेतै। भात एकटा परिस्थितिके निर्माण करै छै जेकरा माछ खाइ छै। भातसँ कोनो एकटा एहन कम्पोस्ट क्रिएट होइ छै। तऽ हम एहिपर आगू गप करब अहाँके, लेकिन प्रश्न बहुत नीक अछि। अमित चौधरी जी कहि रहल छथि की हालचाल, तऽ हमर हालचाल एकदम नीक है। किरण झा जी कहि रहल छथि जे इस्माइली महोदया सविता जी के शाकाहारी दंड विधान निर्वारण निर्धारण हेतु है। अच्छा ठीक छै। तऽ लूना कृष्णेश्वर सिंह एखन जुड़ली है हमरा सब संगे, कनेक्ट भेली है, देख रहल छथि, हुनको स्वागत अछि। तऽ एहि तरहसँ जतेक लोक आबि रहल छी हुनका सबके स्वागत। आ प्रश्नके जे सेशन अछि ओ यदि किनको लग हुए आरो तऽ ओ जरूर ओ प्रश्नके राखि दौथ, कियाकि आब एकटा ड्यूरेशन हमरा सबके, हमरा लगैए कि करीब 40-42 मिनटसँ हमसब लाइव छी, अहाँ सब देख रहलहुँ हेँ, तऽ हम आब शुक्रिया करैके परिस्थितिमे आबि गेलहुँ हेँ। प्रश्न यदि अछि एक दिनमे कतेक बेर खाना देबाक चाही? एक दिनमे ओतबे देर ओतबे बेर देबाक चाही जतबा बेरके सर्किल अहाँ चला सकै छियै, जेकि रोज दिन जतबा बेर अहाँ दऽ देबै, हमर कहैके मतलब आब अहाँ बुझि जेबै जेकि यदि अहाँ आइ 2 बेर देलियै तऽ काल्हिओ 2 बेर दियौ, आ यदि आइ अहाँ 2 बेर दऽ रहल छियै काल्हि 1 बेर दऽ रहल छियै तऽ ओ गड़बड़ छै। तऽ अहाँके सवालके इएह जवाब छै जेकि प्रतिदिन अगर अहाँ 2 बेर दऽ दै छियै तऽ बहुत नीक गप, अहाँ चाही तऽ 3 बेर दऽ सकै छियै, लेकिन तेसर बेर देनाइ ठीक नहि छै, कियाकि अहाँ फेर वएह समयके मेंटेन नहि कऽ सकब एकटा, दोसर कखनो ओवर फीडिंग होइके डर रहतै। तऽ कोन माछ बेसी फायदाजनक छै? बद्रीनाथ झा सर पूछि रहल छथि कोन माछ बेसी फायदाजनक छै? कैटफिश, कारी माछ, सिंघी, मोंगरी, यदि अहाँ पोसि सकै छी आ पैघ कऽ सकै छी तऽ एहिसँ बेसी फायदाजनक नहि छै दोसर। पंकज झा जी देख रहल छथि, मलयनाथ मिश्र जी देख रहल छथि, आ पंकज झा जी देख रहल छथि, कमेंट करें, वाह बड़ नीक। अच्छा ठीक छै, thank you. आरो कोनो प्रश्न अहाँ सबके हुए तऽ जरूर कयल जाउ, आ नहि तऽ सविता झा खान जी सुनि रहल छथि तऽ श्रीमती सविता झा खान जीसँ निवेदन अछि जेकि हमरा मतलब एखनो वएह होस्टिंग करौथ कमसँ कम, आ हमरा अनुमति देल जाउ जेकि ठीक छै शुक्रिया, तऽ हम कहिके निकलि सकी। हम इंतजार कऽ रहल छी आ अगला बेर सेहो अगर सबटा मौसम ठीक रहलै तऽ राजा दैव्य वर्जित हमर सबक सबके भेंट हैत फेरसँ रविके। तऽ ई सब गप कहि कऽ आ हम किरण झा जी के एकटा प्रश्न एलनि, पोखरिके पानि अदला बदली केना? हँ, पोखरिके पानि अदला बदली तखन सम्भव छै जखन अहाँ इनलेट आउटलेट लगा दै छियै पोखरिमे, जे बड्ड कठिन काज छै, जे कठिन काज छै। पानि अदला बदली करै लए डीजल इंजिन्स छै ने, चाहे पम्प मतलब मोटर पम्प अछि तऽ ओकरा लगा कऽ, लेकिन ओहो बहुत भारी मतलब पैघ पोखरि तऽ हालत खराब भऽ जायत। तऽ अदला बदलीके आवश्यकता किया, ई प्रश्न सेहो हम पूछब जेकि अदला बदली किया। तऽ कमेंट बॉक्समे एकरा पर सेहो अहाँ हमरा मेंशन कऽ कऽ पूछि सकै छी जेकि अदला बदली किया, ओकर जवाब अहाँ मतलब हम अहाँसँ पूछि रहलहुँ हेँ तऽ ओकर जवाब अहाँ दऽ सकै छी बादोमे। कुमार सुब्रत जी देख रहल छथि, सविता झा खान जी के हमरा अनुमति भेट गेल है, तऽ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद आ हमसब जुड़ल रही। आ ठीक छै, thank you. Malaynath Mishra sir कहि रहल छै कि हम अपनेसँ फोनसँ विमर्श लेब, जे हमरासँ सम्भव हैत ओहि लए हम हरदम तैयार रहब सर। आ बायोफ्लॉक विधि बद्रीनाथ झा सर कहै छै बायोफ्लॉक विधि पर सेहो जानकारी देल जाउ। हम बायोफ्लॉकके विशेषज्ञ नहि छी बद्रीनाथ सर, लेकिन प्रयास करब जे कि हमरा जे जे किछु अंडरस्टैंडिंग भेल ओ अंडरस्टैंडिंग हम शेयर करी सब संगे। ठीक छै, thank you so much, मचानके शुक्रिया।